वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। या कुन्देन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्राविता या वीणा वरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शङ्कर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा। ॐ शान्ति शान्ति शान्ति। मैथिल समन्वय समिति द्वारा प्रायोजित धीरज प्रतिभा सम्मान शंखनाद और मंत्रोच्चारण के बाद दीप प्रज्वलन के लेल श्रीमती इंदु जी के स्वागत करै छियनि, आमंत्रण करै छियनि जे दीप प्रज्वलन करथि। आप आइए, आप आइए। प्रेमचंद्र जी। चैनल पे जाके लाइव वाला भी होगा। आप सब कीजिए ना, यहाँ खड़ा हो। हरि ओम मा स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवाः राजकुमार जी, पूषा जय माधव जी। विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येम क्षविर्च जतराः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवा गुंसस्तनु दिव्यसेमाहि देवाहितं जदायुः योः शान्तिरन्तरिक्षकुं शान्तिः पृथिवी शान्तिरापाः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। गणानां त्वा गणपतिगुं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे पशो मम आहमजानि गर्भधाम त्वमजासि गर्भधम अम्बे अम्बिके अम्बालिके नामानायाति कश्चन सत्यस्वकः सुभद्रिकां कां पीलवासिरिं हरिः ओम। दीप प्रज्वलन के समापन के पश्चात हम भारतेंदु विमल झा, मैथिल समन्वय समिति के सलाहकार, आजुक धीरज प्रतिभा सम्मान समारोह के अवसर पर मैथिल समाज के शुभकामना दऽ रहल छी। मैथिल समन्वय समिति द्वारा आयोजित चारिम धीरज प्रतिभा सम्मान समारोह में भाग लेनिहार 10वीं एवं 12वीं कक्षा के छात्र एवं छात्रा के शुभकामना दऽ रहल छी। अहाँ देशक भविष्य छी। हम कामना करैत छी जे शिक्षा के क्षेत्र में नव नव कीर्तिमान स्थापित करी, अपन परिवार, समाज एवं राष्ट्र के नाम उज्जवल करी। मान्यवर, अपने लोकनि के जानकारी दे दी जे समिति 3 वर्ष सँ अपन संस्था संस्थापक संयोजक दिवंगत धीरज बाबू की स्मृति में हुनके नाम पर सम्मान समारोह आयोजित करैत आबि रहल अछि। एहि वर्ष कोरोना माया के कारणे आयोजन वर्चुअल लाइव प्लेटफॉर्म पर भऽ रहल अछि। जे छात्र छात्रा 10वीं और 12वीं कक्षा में सफल भेलहुँ, अपन घरहि सँ पढ़ाई करी, मेहनत कतहु सँ कऽ सकैत छी। अहाँ सभक मंगलमय भविष्यक कामना करैत छी। सोशल मीडिया के माध्यम जे केओ महानुभाव आयोजन देख रहल छी, हुनका लोकनि के मैथिल समन्वय समिति हार्दिक अभिनंदन करैत अछि। आजुक आयोजन में शिक्षा क्षेत्र एवं अन्य क्षेत्र से जुड़ल हमर अतिथिगण के मैथिल समन्वय समिति हृदय से स्वागत करैत अछि। एहि आयोजन के माध्यम छात्र छात्रा के अहाँ के मार्गदर्शन दर्शन भेटतै, जाहि सँ छात्र छात्रा आओर मेहनत करै अपन सुखमय भविष्यक लेल तत्पर हेता। मैथिल समन्वय समिति के संरक्षक आदरणीय डॉक्टर संदीप झा जी, अध्यक्ष आदरणीय प्रेम जी, सचिव आदरणीय अंगद जी, उपाध्यक्ष आदरणीय जय माधव जी, संयोजक आदरणीय पंकज जी, आदरणीय प्रमोद जी, प्रवक्ता आदरणीय राजकुमार जी समेत समस्त पदाधिकारी और सदस्य के धन्यवाद दैत छियनि जे समारोह के संचालन करबाक दायित्व देलनि। एकटा एमएसएस एट ए ग्लांस, एमएसएस के झलक के रूप में अपने लोकनि के एकटा वीडियो प्रस्तुत कयल जा रहल अछि। मैथिल समन्वय समिति के आदरणीय पंकज झा जी से निवेदन जे एमएसएस के ऊपर एकटा प्रकाश देथिन। चारिम धीरज प्रतिभा सम्मान के आयोजन मैथिल समन्वय समिति के तरफ से कऽ रहल छी और ई कार्यक्रम जेनाकि सब गोटे के बुझल है कि वैश्विक महामारी चलि रहल छै, तऽ हमरा सब प्रत्येक वर्ष ई कार्यक्रम मंच से करै छथिन, मगर एहि बाजी किछु एहि तरहक असुविधा के कारण ई कार्यक्रम करऽ रहल है, वर्चुअल मीटिंग करऽ पड़ल है। सब गोटे जुड़ल छी एहिमे, किछु किछु असुविधा भेल शुरुआतमे, हमरा पूर्ण विश्वास है कि आगाँ जाकऽ आदमी सुविधा सब नहि हैत और हमसब बहुत बढ़िआँ से बढ़िआँ चीजके प्रस्तुत करबाक प्रयास करबै। जते गोटे जुड़ल छी सब गोटे के हृदय से अभिनंदन करै छी, जतेक श्रेष्ठ छथि तिनका प्रणाम करै छी, संतुरिया सबके सेहो अभिनंदन करै छी और छोट जतेक धियापुता सब आइ एहिमे जुड़ला आ एहि कार्यक्रम में जुड़ल छथि सब गोटे के स्नेह भरल प्यार बहुत सुंदर लागि रहल कि अहाँ सबके सम्मान करबाक लेल हमरा सबके अतेक बड़का मौका भेटल है। हमसब प्रत्येक वर्ष जेनाकि सम्मान करै छियै जाहिमे बहुत सारा धियापुता के गवाह छथि कि हमसब कतेक प्रसन्नता होइया कि अपन धियापुता सबके अपने सम्मान कऽ रहल छी। आइ मैथिल समन्वय समिति के ई चारिम कार्यक्रम छै, चारिम धीरज प्रतिभा सम्मान छै। एहिसँ पहिले जे लोकनि मैथिल समन्वय समिति के बारेमे जानै छियै तिनका सबके जानकारी दऽ दी कि हमसब विगत 5 वर्षसँ एकटा गैर राजनीतिक संगठन, समाजसेवी संगठन के रूप में काज कऽ रहल छी, जाहिमे बहुत सारा कार्यक्रम हमसब केलहुँ। 3 बेर 4 बेर वर वधु परिचय सम्मेलन सेहो केलहुँ। 3 बेर हमसब वर वधु परिचय सम्मेलन केलहुँ, एक बेर मुंबई में, दोसर बेर श्री फ्लोट ऑडिटोरियम दिल्ली में, चारिम बेर तेसर बेर मधुबनी में और ई चारिम प्रोग्राम हम सबके धीरज प्रतिभा सम्मान बम्बई में भऽ रहल है। एहिके अलावा हमसब बहुत सारा और कार्यक्रम करै छी, जेनाकि सीता बहुत गोटे के इहो बुझल है कि सीतामढ़ी में माता जानकी मंदिर के पुनरुद्धार के लेल हमरा सब प्रयत्नशील रही, जाहिमे कि आदरणीय प्रभात झा जी के नेतृत्व में हमसब पुनौरा धाम सेहो गेल रही। एहिके अलावा हमसब एकटा बहुत मिथिला के विकास के लऽ कऽ 11 सूत्रीय मांग प्रधान मुख्यमंत्री नीतीश कुमार जी के सेहो देने छियनि और बहुत सारा मंत्री महोदय सब आबैत रहै छथिन मुंबई, तिनका सबके हमसब रोकि कऽ चाहै छी कि जतेक मिथिला के समस्या छै से हुनका सबके अवगत करबियनि। हुनका सब बहुत सारा बाढ़ि राहत में बहुत सारा प्रयास करै छै, महामारी में सेहो हमरा सब लोकनि जतेक पार लागि रहल अइ ततेक प्रयास करै छी कि नीकसँ नीक भऽ सकी। और सबसँ मुख्य बिन्दु ई छै कि हमर सबके उद्देश्य है कि जतेक समाज में हमसब समाज के साथ जुड़ि सकी, समाज के समस्या के राखि सकी। जेनाकि मिथिला मखान के अखन टैग के लेल किछु छलैया, ओहिके लेल हमसब सेहो प्रयास केलियै। एहि तरहसँ जे जे सामने में समस्या सब आबैया, किछु किछु दूरदर्शन पर केना कऽ अहाँके मैथिली चैनल बनक चाही ताहि पर सेहो हमसब बहुत सारा बात केने छियै। रेलवे के लेल बात केने छियै, रेलवे किछु मुम्बईसँ गाम जेबाक लेल या दिल्लीसँ गाम जेबाक लेल बहुत गोटेके दिक्कत भऽ रहल छनि, ताहिके लेल हमसब सेहो मंत्रालयसँ कंटिन्यू सम्पर्कमे छी। एहि सब बहुत तरहक बात छै जाहिमे हमसब लागल छी। तऽ ई सब कहब कि एहि सबमे ई सब बात कहबाक उद्देश्य ई छलै कि कम से कम अपने लोकनि तक ई बात पहुँच सकै कि हमसब जे मैथिल समन्वय समिति छै तकर कार्य प्रणाली की छै। एकटा छोट छोट इंट्रोडक्शन दऽ रहल छी कि सब समाज के, सब लोक के, सब वर्ग के मिल कऽ सब गोटे के संगठित कऽ कऽ हमसब आगाँ चलबाक प्रयास करै छी और ओहिमे अहाँ सब गोटे के सहयोगक जरूरत छै। हम आइ एहि लाइव में एहिमे बहुत प्रसन्नता भऽ रहल है कि बहुत लंदन सँ, अमेरिका सँ, जर्मन सँ, फ्रांस सँ, बहुत बहुत जगह सँ लोक सब आइ जुड़ला है। हुनका सबके विशेष रिक्वेस्ट पर आइ जुड़लियनि है, बहुत निहारा कऽ कऽ जुड़लियनि है तऽ, और ओ सब जुड़ला और ओ सब चाहै छथि कि हमसब जतेक मैथिल छी सब गोटे संगठित भऽ कऽ, सब गोटे एकजुट भऽ कऽ एक संग एहन प्रयास करी कि मिथिला के विकास में हमसब अपन योगदान दऽ सकी। ताहि लेल सब गोटे सँ विनम्र निवेदन कि अहाँ लोकनि सब गोटे हमरा सबके संग आबी आ अहाँके संग हमसब आबी, सब गोटे एक दोसर के कोऑपरेशन करी, मतलब समन्वय करी, तकरे नाम समन्वय समिति छै। तऽ हम आर बहुत किछु बहुत समय नहि लेबऽ चाहब, कियाकि ओनाही बहुत सारा समय दिक्कत भऽ गेल छै, बहुत सारा समय आगाँ चलि गेल छै। ताहि दुआरे हम आब ई कार्यक्रम के और आगाँ जते जल्दी से जल्दी भऽ सके आगाँ बढ़ेबाक लेल हम पुनः परमादरणीय विमल झा जी के कहै छियनि कि आ कार्यक्रम के आगाँ बढ़ाउ। बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के, बहुत बहुत धन्यवाद। हम आब एमएसएस के झलक भेलाक बाद पंकज जी के धन्यवाद करैत हम हमरा संग में दूगो बच्चा 6 क्लास के छथि, आशीष और अक्षित, जे गोसाउनिक गीत प्रस्तुत करता। हम आयुष झा और हम अक्षर झा। सबसे पहले हम अहाँ सबके गोर लगै छी, प्रणाम करै छी। हम मंडल मधुबनी डिस्ट्रिक्ट बिहार के मूल निवासी छी। आइ एकटा गोसाउनी गीत सुनायब, ओकरा बाद आइ हम सब इंदौर से लाइव छी। एकटा गोसाउनी गीत सुनायब, ओकरा बाद हम एकटा स्वागत गीत सेहो सुनायब अहाँ सबके। जय जय भैरवी असुर भयाउनी, पति भानी माया, सहज सुमति वर दियहि सावनी, सहज सुमति वर दियहि सावनी, दुर्गति गति पाया, जय जय भैरवी असुर भयाउनी। अरे लाइट हो गया, फोन कर लो। अरे अहाँ बहुत बहुत धन्यवाद। बहुत बढ़िया, अक्षत आशीष, बहुत बढ़िया। अब हम श्री राजकुमार जी के कहबनि जे स्वागत संबोधन करैत। श्री राजकुमार जी। मैथिल समन्वय समिति के तत्वावधान में आयोजित चारिम धीरज प्रतिभा सम्मान समारोह में अपने समस्त सम्मानित अतिथि के, सहभागी छात्र एवं छात्रा के, देश विदेश से जुड़ल एहि आयोजनक जीवंत प्रसारण देखनिहार समस्त मैथिल वृंद के हृदय से अभिनंदन वंदन करैत प्रसन्नता व्यक्त करै छी। मैथिल समन्वय समिति के संरक्षक परमादरणीय डॉक्टर संदीप झा जी, मैथिल समन्वय समिति के अध्यक्ष परमादरणीय प्रेमचंद्र झा जी, उपाध्यक्ष परमादरणीय जय माधव झा जी, सचिव श्री अंगद चौधरी जी, संयोजक श्री पंकज झा जी समेत समस्त मैथिल समन्वय समिति के पदाधिकारी, विगत एक महीना से एहि कार्यक्रम के सफलतापूर्वक संचालित करबाक लेल जी जान से हमरा लोकनि जुटल छलहुँ। जेनाकि मैथिल समन्वय समिति के संयोजक आदरणीय पंकज झा जी अपने सबके सूचित सूचना देलनि जे मैथिल समन्वय समिति अपन पूर्व संयोजक दिवंगत धीरज बाबू के मधुर स्मृति में 2017 से 10वीं और 12वीं कक्षा में सफल छात्र छात्रा के सम्मानित करबाक निमित्त हुनके ही नाम से धीरज प्रतिभा सम्मान समारोह आयोजित करैत आबि रहल अछि। एहि बेर चूंकि स्थिति बड़ा भयानक छै, कोरोना के संक्रमण से संपूर्ण विश्व संक्रमित अछि, हजारों के संख्या में एहि कोरोना महामारी के चपेट में आबि के व्यक्ति अपन जीवन लीला के समाप्त कयलनि। एहना परिस्थिति में आयोजन करब दुरूह छल। संवेद परिचर्चा के परिणाम स्वरूप ई निर्णय कयल गेल, परमादरणीय संरक्षक महोदय एहि बात के इजाजत देलनि जे आयोजन के हेबाक चाही, वर्चुअल आयोजन करू। वर्चुअल आयोजन के माध्यम से 10वीं और 12वीं कक्षा के छात्र छात्रा के हम अभिनंदन करै छी, मैथिल समन्वय समिति अभिनंदन करै। हम छात्र छात्रा के एकटा बात कहऽ चाहब कि अहाँ अपना जीवन में सफलता के संपूर्ण सोपान के प्राप्त करू, अपन भव्य भविष्य निर्माणक प्रति प्रतिबद्ध रहू। संगहि जे माटि पानि सँ, जे पारिवारिक पृष्ठभूमि सँ हमरा लोकनि अबै छी, जे मिथिलांचल सँ हमरा लोकनि अबै छी, ओहो मिथिलाक लेल, अपन पूर्वजक लेल, अपन जे पूर्वज प्रदत्त धरोहर अछि ताहि रक्षण के लेल हमरा लोकनि अखने सँ, अहाँ सब अखने सँ प्रयत्नशील रहू। गूगल में तऽ सब किछु सर्च केला से भेटै छै, एकटा हम अध्ययन केने रही, मुदा जो खानदानक पृष्ठभूमि के अन्वेषण करबाक बात होय तऽ हमर बाबा, हुनकर बाबूजी, हुनकर बाबूजी के छला, ई सब नहि होइ छै। इहो चीज सबके जानकारी आइ हमरा लोकनि अपन पूर्वजक विषय में विद्यापति, ज्योतिरीश्वर ठाकुर, हिनका सबके नाम लै छै, चूँकि ओ एकटा क्रमिक रूप से हमरा सबक समक्ष उपलब्ध अछि। तैं कम से कम अपना परिवार के प्रति, हमरा परिवारक हम कोन वंश से संबंधित छी, तें ओहो चीजके जानकारी लेब जरूरी अछि। हम हृदयसँ मैथिल समन्वय समिति हृदयसँ अभिनंदन करैत अपन हमर जे अतिथि छथि हुनका सबके अभिनंदन करैत छी। कलकत्तासँ विवेकानंद झा जी जुड़ल छथि, विष्णुकांत मिश्र जी जुड़ल छथि, लंदनसँ डॉक्टर विभास मिश्र जुड़ल छथि, लंदनसँ वंदना कर्ण जी जुड़ल छथि, दिल्लीसँ दीपक झा जी जुड़ल छथि, दिल्लीसँ श्रीमती कुमकुम झा जी जुड़ल छथि, कलकत्ता दिल्ली समवेत एवं मिथिलांचलसँ हमर मैथिल समाज एहि प्रसारण के जीवंत देख रहल छथि। हम समस्त हमर जे एहि कार्यक्रम के माध्यम से जुड़ल जे माननीय छथि तिनका से निवेदन करबनि जे मैथिल समन्वय समिति के अपने सुझाव दिए, अपने स्वीकार करिए और जे कोनो सकारात्मक कार्य मैथिल समन्वय समिति द्वारा आयोजित भऽ रहल अछि ताहि समारोह के ओहि समिति के प्रोत्साहित करिए। यह निवेदनक संग पुनः समस्त मान्यवर्गणक सबके हम विनम्रता पूर्वक आभार व्यक्त करै छियनि। जय मिथिला, जय जानकी, जय भारत। धन्यवाद राजकुमार जी, अपने के बहुत बहुत धन्यवाद। अपने के बारे में दो शब्द कही छी, वे मुस्कुराते फूल नहीं जिनका आता है मुरझाना, वे तारे दीप दीप नहीं जिनको भाता है बुझाना। राजकुमार जी के बहुत बहुत धन्यवाद। आब एकटा बचिया अपेक्षा छै जे स्वर्गीय धीरज चंद्र झा जी के बालिका छथिन और हुनकर एकटा वीडियो छनि, वक्तव्य छनि, तकर वीडियो अहाँके प्रसारित कऽ रहल छी। नमस्कार, हमर नाम अपेक्षा झा छै। हम धीरज चंद्र झा जी के सुपुत्री छी। हमरा आइ ई सम्मान हमर मेहनत, हमर माँ के विश्वास और हमर पिता के आशीर्वाद से भेटल छै। हम मैथिल समन्वय समिति के आभारी छी। धन्यवाद। नमस्कार। उपस्थित सब गोटा के, जतेक श्रोतागण छथि एहि प्रोग्राम के देख रहल छथि और जतेक दर्शक छथि सबके बहुत बहुत धन्यवाद। मैथिल समन्वय समिति के एहि प्रोग्राम में अपने सब हाजिर भेलिए, समय से एलिए सब गोटा, बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहिने तो एहन विषम परिस्थितियों में पूरा टीम मिलकर डॉक्टर संदीप झा जी के हमर सबके बहुत सपोर्ट रहे छनि, जे सदैव हमरा सबके कहै छथिन अहाँ सब कोनो काज में पाछू नहीं हटियौ। एहन परिस्थिति छलैया से पूरा टीम छलैया सोच में जे प्रोग्राम भऽ सकत कि नहि, तथापि कहलखिन जे नहीं हमसब वर्चुअल करब ई प्रोग्राम के और कोशिश में लागल छथि सम्पूर्ण टीम मिलकर जे सार्थक भऽ सकै, सक्षम बढ़िया से भऽ सकै। ओहिसँ पहिने एकटा चीज हम कहऽ चाहब जे सबसँ पहिने ई हमरा आइ के हमर जे मेन छथि एहिमे हीरो जे प्रोग्राम के जे कहि सकै छी, हमर सबके स्टूडेंट्स छथि जे हमर 10वीं और 12वीं के बच्चा सब छथि, हुनका सबके हम बहुत बहुत शुभकामना देबनि एतेक नीक परसेंटेज स्कोर करे के लेल। आइ के प्रोग्राम के मोती, चुनल मोती सब छथि ओ सब। और बच्चा सबके एकटा चीज हम कहबनि जे आइ के जे दौर चलि रहल छै, जहाँ पे शिक्षा विभाग में देखल जाए तो बहुत चैलेंजेस छै, मीन्स बहुत सारा कोर्सेज अवेलेबल छै जे 12th के बच्चा कऽ लेलथि है, बहुत सारा कैरियर ऑप्शन हुनका सबके लेल सामने डिफिकल्ट भऽ जाइ छै चूज केनाइ कि कोन लाइन पकड़बाक चाही, कोन आगू की करक चाही after 12। At the same time हुनका सबके परसेंटेज वाइज सेहो भऽ जाइ छै, सिलेक्शन करऽ पड़ै छै, तऽ बहुत चैलेंजेस छै। बट चैलेंजेस तऽ हर फील्ड में छै। तऽ स्टूडेंट्स अहाँ सबके हम इएह कहब, चैलेंजेस जे छै, जेना सी में एकटा शार्क छै आ जतेक फिश रहै छै ने ओहिके एक्टिवेटेड रखै छै, तऽ चैलेंजेस जे छै लाइफ में ओकरा अहिना लैके छै। Challenges always keeps you active, energised. So जा चैलेंजेस के अहाँके केना ओहिके अहाँके फेस करैके ओ सबसँ बड़का लर्निंग छै। तो ओहिसँ नहि घबराए के छै। स्ट्रगल्स छै लाइफ में, but the struggle is going to make you, they are going to give you the strength for tomorrow, which will make your tomorrow better, right? So you have never to be frightened of it. तो स्टूडेंट्स चैलेंज के एक्सेप्ट करै और बढ़िया से बढ़िया भविष्य बनबै के लेल कखनो अहाँ सबके कोनो गाइडेंस किछु चाही, हमर समन्वय समिति परिवार में एक से एक एजुकेशन से रिलेटेड बहुत छै, कोनो गाइडेंस अहाँ सब कखनो हमरा सबके समन्वय परिवार से चाही तऽ कोनो कॉन्टैक्ट कऽ सकै छी। और साथ ही अभिभावक सबके लेल सेहो हम एकटा मैसेज देबऽ चाहबै जे आइ के डेट में बच्चा सबके ऊपर ऑलरेडी बहुत प्रेशर छै, जे हमरा सबके काफी छै जे परसेंट नहि आयल तहू के प्रेशर, और हम प्रॉपर लाइन नहि चूज कऽ पेलहुँ ताहि के प्रेशर। तऽ अभिभावक के सबसँ बड़का रोल छै एहिमे जे बच्चा सबके केना कम अगर परसेंट एलैया तऽ सांत्वना दै के, और अगर बच्चा जे लाइन में जाय चाहैया ओहिमे हुनका फुल सपोर्ट करे के। तऽ पेरेंटिंग रोल जे छै से एहिमे बहुत बड़का भूमिका निभाबै छै। तऽ हमरा सबके सबके मिल कऽ एहि चीज में बच्चा सबके सपोर्ट करे के है, और बच्चा सबके एकदम हमेशा इएह कहे के है जे कोनो बात नहि छै, अगर किनको कम परसेंटो एलनि हेँ तऽ कोनो बात नहि, हुनको लेल बहुत कियाक तऽ काफी बच्चा एहन होइ छै जे एकटा इंट्रोवर्ट आ किछु एक्सट्रोवर्ट होइ छै। तऽ काफी एहन बच्चा देखल गेल इंट्रोवर्ट बच्चा मतलब बहुत नीक परसेंटेज लऽ लै छै, लेकिन भऽ सकै छै ओ मतलब काफी किछु एहन छै जे अहाँके कैंपस इंटरव्यू सब फेस करे के रहै छै, ओहिमे एक्सट्रोवर्ट बच्चा जे रहै छै ओ काज कऽ जाइ छै। तऽ कहै के मतलब ई जे परसेंटेज जे छै से एकटा मापदंड छै जे एतबा परसेंट एलैया, लेकिन एकर मतलब ई नहि छै जे बच्चा अगर कम परसेंट वाला बच्चा जे छै से आगू किछु कऽ नहि पेतै। हुनको सबके हमरा सबके प्रोत्साहन दैत रहै के है, और समन्वय परिवार सदैव एहिके लेल अपना आपके बहुत बहुत आभारी समझत जे हमरा सबके सामने एहन प्रतिभाशाली बच्चा सब आबै और हम सब हुनका सबके सदैव प्रोत्साहित कऽ सकियन। बस एही के साथ हम अपन स्पीच के विराम देब, आगू प्रोग्राम के कंडक्ट करते। बहुत बहुत धन्यवाद, बहुत धन्यवाद अपने के प्रतिभा जी। और हम राजकुमार जी के सो कहबनि जे कि अतिथिगण के परिचय और स्वागत करथिन। हमरा सभक आजुक जे धीरज प्रतिभा सम्मान समारोह आयोजित कऽ रहल छी, एहि सम्मान समारोह में के प्रधान अतिथि विशिष्ट अतिथि श्री प्रभात रंजन झा जी, कुलपति यूआई पाटिल अंतर्राष्ट्रीय विश्वविद्यालय पुणे। सर जी, अपने के मैथिल समन्वय समिति हार्दिक अभिनंदन कऽ रहल अछि। Shri Sunil Kumar Das ji, chairman settlement commission Nai Delhi, अपने के सेहो मैथिल समन्वय समिति परिवार हृदय से अभिनंदन करैत अछि। श्री अभय कुमार सिन्हा जी, निदेशक Indecamic health specialist private limited, अपने के सेहो मैथिल समन्वय समिति स्वागत करैत अछि। एवं doctor Sandeep Jha ji, chairman Sandeep foundation एवं संदीप फाउंडेशन एवं मैथिल समन्वय समिति के संरक्षक, अपने के सेहो मैथिल समन्वय समिति परिवार हृदय से अभिनंदन वंदन करैत अछि। एहिके अतिरिक्त जेना हम बाजि चुकल छी, हमर विवेकानंद झा जी कलकत्ता से, विष्णुकांत जी दिल्ली से, डॉक्टर विभास मिश्रा लंदन से, वंदना कर्ण लंदन से, दीपक झा जी दिल्ली से एवं श्रीमती कुमकुम झा जी दिल्ली से एहि प्रसारण जीवंत गवाह बनल छथि एवं हिनक विचारो हमरा लोकनि सुनब, बच्चा के प्रोत्साहनो करता। एहिके संग विमल जी अपने आगू कार्रवाई कार्यक्रम संचालित करी। धन्यवाद राजकुमार जी। हमरा सबके ऑनलाइन अखन जूम पर उपलब्ध छथि कन्हैया जी, जे हमर अध्यक्ष महोदय के नाती छथिन और ओ अपन किछु वक्तव्य के रखथिन। सबके सादर प्रणाम करै छी। हम कन्हैया झा, तऽ हम अपन 2 लाइन बाजै चाहै छी धीरज दाना जी पर। तऽ हम कन्हैया झा सब मुख्य अतिथि मैथिल समन्वय समिति के पदाधिकारीगण एवं सदस्यगण संगे भाई बहन के प्रणाम करै छी। हम Kanhaiya Jha B K Birla public school Kalyan Mumbai के कक्षा 6 के छात्र छी। आजुक एहि धीरज प्रतिभा सम्मान समारोह में हम धीरज नाना के नमन करैत हुनका अश्रुपूर्ण श्रद्धांजलि अर्पित करैत छी। जखन हम तीसरी कक्षा में छलियै, मिथिला नवजीवन समिति ट्रस्ट सरस्वती मंदिर के सभागार में हम अपन नानाजी संगे, नानाजी उर्फ प्रेम जी संगे उपस्थित छलहुँ। धीरज नाना हमर नानाजी से पूछलखिन कि ई बालक के थिक। तऽ हमर नानाजी कहलखिन कि ई हमर नैत अछि। ओकर बाद धीरज नानाजी हमरा संगे 5 मिनट तक अंग्रेजी में बहुतो मुद्दा पर चर्चा केलखिन। अंत में धीरज नानाजी हमरा से बहुत प्रभावित भेलखिन और हमरा कहलखिन कि खूब आगे बढ़ो, और हमहूँ हुनका से बहुत प्रभावित भेलियै। बाद में पता चलल कि धीरज नाना हमरा लोकनिक बीच नहि रहला। अत्यंत दुखी भेलहुँ छी, लेकिन मैथिल समन्वय समिति द्वारा हुनकर सम्मान में धीरज प्रतिभा सम्मान समारोह बहुत महत्व रखैत अछि, जे हुनका प्रति सच्ची श्रद्धांजलि अछि। 2016 में मैथिल समन्वय समिति द्वारा आयोजित पहिल वर वधु परिचय सम्मेलन धीरज नाना के नेतृत्व में भेल छल, जाहिमे हमहूँ उपस्थित छल। मैथिल समन्वय समिति द्वारा आयोजित बहुतो कार्यक्रम राष्ट्रीय स्तर पर होइत आबि रहल अछि, लेकिन 12वीं छात्र सबके लेल मनोबल बढ़बै के लेल ई सम्मान अपने आप में एकटा बहुत बड़का अछि। हम सब मुख्य पाहुन, पदाधिकारीगण एवं सदस्यगण संगे भाई बहन के अभिनंदन करैत छी, अपन वाणी के विराम दै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय मैथिली। Thank you, धन्यवाद। कन्हैया जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के। डॉक्टर विभास मिश्रा हमरा सबसे जुड़ल छथि लंदन से। हम श्रीमान से निवेदन करबनि जे अपन दू शब्द से आशीर्वचन देथिन बच्चा सबके लेल और मैथिल समन्वय समिति के कार्यक्रम अहिना बढ़ैत रही ताहि के लेल। विभास मिश्रा। जी सर। आब अनम्यूट भऽ गेलहुँ, सुनि सकै छी? जी जी जी, क्षमा चाहै छी। जी नहि, एकदम नहि, एकदम नहि। नमस्कार अतिथिगण, आयोजक गण, समस्त दर्शकगण, नमस्कार, प्रणाम, आदाब। जँ केओ गुड आफ्टरनून, गुड इवनिंग आ सत श्री अकाल वाला सेहो जुड़ल छथि कतहुसँ तऽ तिनको यथा योग्य। अपन बाजब ककरा नहि नीक लगै छै? हमरो नीक लगैया, तैं हमरा बजा कऽ ई सम्बोधन करऽ के अवसर देलहुँ, ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। हमर नाम भेल डॉक्टर विभाष चंद्र मिश्र। हम सुपौल, सहरसा सुपौल के रहऽवला छी। ओतहि हमर जन्म, प्रारंभिक शिक्षा भेल आ तकर बाद हमरा हमर सौभाग्य छल जे अपना सभक आइ जे मुख्य अतिथि छथि डॉक्टर प्रभात रंजन जी, ओ झा नहि छथि बाय the way, doctor Prabhat Ranjan जी, हुनकासँ 4 साल जूनियर भऽ कऽ हम नेतरहाट जायके हमरा अवसर भेटल। नेतरहाटमे एक से एक शिक्षक सब छलाह। ओहि पे एकटा शिक्षक छलाह हिंदी के, सहदेव प्रसाद सिंह देव, हम सब कहियन देव जी। तऽ देव जी के व्यक्तित्व में किछु एकटा रहस्यमयता के आभा मंडल छलै। ओ रहैत रहैत आँखि बंद कऽ लेब, बच्चा सबके आप आप कहि अजी जी कऽ कऽ सम्बोधित करथिन आ क्लासरूम में जखन घुसतथिन तऽ किछु बुदबुदबैत आ ओ बुदबुदबैत जे कोनो कविता या कोनो पद्य के लाइन होइ, ओ किछु एब्स्ट्रैक्ट होइ, जेना ज्यों की त्यों धर दीनी चदरिया, ठगनी क्यों नैना झपकावे, इत्यादि इत्यादि। तऽ एहिना एक दिन क्लासमे घुसला कहैत जे गुण ना हेरानो, गुण गाहक हेरानो है। ई बाजि कऽ अपन डेस्क पर बैस गेला आ आँखि बंद कऽ लेलखिन। आब बच्चा सब भौचक, एकर अर्थ की भेलै? हम चूँकि मैथिली भाषी छलहुँ आ हमरा हेरायल शब्दके मतलब बुझल छल, तऽ हम ओतेक भौचक नहि भेलहुँ। हमरा किछु किछु अर्थ समझमे आबि गेल आ अर्थ छलै जे गुण न हेरानो, गुण ग्राहक हेरानो है। मतलब प्रतिभा, गुण, एहि चीजके दुनियामे कमी नहि छै। ओ गुणके देखऽ वला, ओहि गुणके सराहऽ वला, एहि हुनका सभक कमी भऽ गेल छै। तऽ एहि आइ के समय मे जखन कि सब केओ अपन गुण तरह तरह से बेच रहल अछि, ओहि समय मे मैथिल समन्वय समिति अहाँ सब गुण के गहकी भेल छी, एहि लेल बहुत बहुत बधाई आ बहुत बहुत धन्यवाद। तऽ गुण ना हेरानो गुण ग्राहक हेरानो है, तऽ आप अपने सब गुण ग्राहक बनल छी, एक एहि लेल बधाई के पात्र छी। एकटा आर बात के लेल मैथिल समन्वय समिति के धन्यवाद करऽ चाहै छी। एकर जे आयोजक सब छथिन से बहुत लोग ओहिमे से मिथिला आ बिहार से बाहर रहै छथि आ तकर बावजूद ई प्रयास केने छथि जे मैथिली आ मिथिला के अलख जगेने रहथि आ अपन कला आ संस्कृति आ भाषा के प्रति जागरूकता आ प्रेम बनेने राखथि। ई बहुत महत्वपूर्ण बात छियै। एक वीक पहिने पिछला पिछला रवि दिन एक्चुअली हमरा सबके इंग्लैंड में जे अछि मिथिला कल्चरल सोसाइटी यूके, ओकर एहिना वर्चुअल एनुअल जनरल फंक्शन छल आ ओहिमे अपन संदीप जी, डॉक्टर संदीप झा आ अमेरिका से एकटा डॉक्टर संजय झा मुख्य अतिथि छलाह। तऽ संजय झा अपना संबोधन में एकटा बड़ा नीक चीज कहलखिन जे कि हमरा दिमाग में रहि गेल। ओ कहलखिन जे मिथिला आ मैथिली बहुत श्रेष्ठ अछि, अपना सबके जोड़े अछि, जतऽ कतौ हमसब छी, इंडिया बाहर, इंग्लैंड अमेरिका, जतऽ कतौ छी, हमरा सबके जोड़ैत अछि मिथिला आ मैथिली। मगर ई हमरा सबके एना नहि जोड़े जे हमसब बाकी दुनिया से अलग भऽ जाय। ई बहुत इम्पोर्टेंट बात हमरा लागल जे आइ के ग्लोबल विलेज में हम सब अलग थलग नहीं भऽ जाय सबसे, एहि चीज के इम्पोर्टेंट छै, इम्पोर्टेंस छै। हमरा हमरा सबके अपन संस्कृति पर, अपन भाषा पर गौरव हुए मगर घमंड नहीं हुए। हम अपना सबके ककरो से कम नहीं बुझी मगर ककरो से श्रेष्ठ सेहो नहीं बुझी। हमरा सबमे ई विनम्रता हुए, हृदय में ई उदारता हुए, बुद्धि में ई सूझबूझ हुए जे हम एहि बात के स्वीकार कऽ सकी जे ईश्वर के जे एते विशाल सृष्टि छै ओहिमे तरह तरह के फूल छै, ओहिमे तरह तरह के जीव जन्तु, मत संप्रदाय सब छै आ ओकर हम एकटा छोट सन अंग छी। एहि चीज के स्वीकार करऽ के हमरा सबमे विनम्रता हुए, हमरा सबमे ई बुद्धि हुए जे हम सब गर्व आ दर्प के अंतर बुझि सकी। हम आश्वस्त छी जे मैथिल समन्वय समिति में एहन एहन विद्वान आ ज्ञानी लोक सब जुड़ल छथि जे ओ दर्प आ गर्व के जे संतुलन छै ओकर प्रचार प्रसार में, ओकरा बनेने राखऽ में जरूर एकटा बहुत पैघ आ बहुत महत्वपूर्ण योगदान देथिन। तऽ ई जे काज कऽ रहल छथि अपन संस्कृति अपन भाषा के प्रचार करऽ लेल, ताहि लेल सेहो हम मैथिल समन्वय समिति के धन्यवाद दै छियनि। आब आजुक मुख्य मुद्दा, विद्यार्थी सब जे कि 10वीं आ 12वीं में नीक अंक प्राप्त केने छथि तिनकर सम्मान के अवसर छियै। हुनका सबके हम बहुत बहुत हार्दिक बधाई दै छियनि, आशीर्वाद दै छियनि आ संगहि इहो याद करबऽ चाहै छियनि जे ई जे छियै ई तऽ बस नींव छियै, जीवन जीवन के शुरुआते अहाँ सबके भऽ रहल अछि, तैं जरूर एकरा सेलिब्रेट करी, हमसब एहि पर गर्व करी, मगर ई जरूर ध्यान राख एकर जे परिप्रेक्ष्य छै ओ नहि बिसरि जाय जे ई मात्र आगू जे अहाँ अचीव करब, आगू जतेक बढ़ब तकर ई बस आधारशिला ठीक 10वीं आ 12वीं के मार्क्स। तैं बहुत बहुत बधाई आ कनि चेतावनी सेहो। ई सब जे एतेक मेधावी बच्चा सब छथि तिनकर सफलता तक, तिनकर उपलब्धि के पाछू हुनकर माँ बाप के अथक प्रयास लागल छै, की की त्याग ओ सब करै छथिन बच्चा किछु अचीव करे ताहि लेल। तऽ हुनको सबके बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। जे बच्चा सब आइ एहि सम्मान समारोह में नहि सम्मिलित भऽ सकल छथि, हुनका सब लए हम कहऽ चाहै छी जे 10वीं आ 12वीं अहाँके यात्रा के अंत नहि छियै, अंतिम पड़ाव नहि छियै। जेनाकि हम कहलहुँ, ई शुरुआते छियै। आ जीवन कोनो आईपीएल नहि छियै, जीवन टी20 नहि छियै, जीवन बुझू एक तरह से टेस्ट मैच के श्रृंखला छियै, बल्कि टेस्ट मैचो से पैघ अगर किछु होइ छै तऽ से छियै। आ एहिमे हरदम सेकेंडे इनिंग्स टा नहि, बहुत इनिंग्स होइ छै, थर्ड फोर्थ इनिंग्स बहुत होइ छै। कहै छै ने, जब जागो तभी सवेरा। तऽ ई अगर आइ अहाँके एहि सम्मान समारोह में सम्मिलित हुअ के मौका नहि भेटल यऽ तऽ कोनो निराशा के बात नहि, एकदम हिम्मत कऽ के ई बुझि जाउ जे सेकेंड इनिंग्स 2 दिन बाद फेर हेतै, तऽ ओहिमे अहाँके चमकऽ के चांस भेटत। आ जे माता पिता आइ किछु निराश हेता, हतोत्साह हेता, हुनको हम कहऽ चाहै छियनि जे जेनाकि प्रतिभा जी कहलखिन, बच्चा सब पर कोनो दबाव, कोनो प्रेशर नहि देबाक चाही। एहन हमसब पर्टिकुलरली नेतरहाट में हमसब एहन बहुत उदाहरण देखलियै जे मैट्रिक तक, इंटर तक एहन बहुत विषय पढ़ऽ पड़े बच्चा सबके, जाहिमे जेना हमर हिंदी अंग्रेजी कने मजबूत छल, फिजिक्स मैथमेटिक्स ओहन मजबूत नहि छल, तऽ ओहि समयमे भऽ सकैया हमरा हिंदी इंग्लिश में बेसी मजा आबे। बाद में जखन एहने बैकग्राउंड वाला विद्यार्थी के जखन बाद में बीए एमए में जाकऽ अपन पसंद के सब्जेक्ट चुनऽ के मौका भेटै छै, तऽ तखन ओ सब राइज करै छै, लेट राइजर सेहो होइ छै। तैं एहि 10वीं 12वीं के मार्क्स के लऽ कऽ बहुत निराश होय के आ बच्चा सबके बहुत हतोत्साह करऽ के एकदम आवश्यकता नहि छै। अपन जे चीफ गेस्ट छथि डॉक्टर प्रभात रंजन जी, प्रभात जी के पैघ भाई सेहो हमरा सबसँ बहुत सीनियर छलाह, डॉक्टर विजय प्रकाश जी। विजय प्रकाश जी आईएएस भेलखिन। भऽ सकैया प्रभात जी के कहियो सिविल सर्विसेज में जाय के मोन नहि छलनि, हुनका हरदम साइंटिस्ट बनऽ के मोन छलनि, लेकिन भऽ सकैया जे ओहि किछु 1-2 साल के लेल जा सिविल सर्विसेज के समय छलै तऽ हिनकर परिवार में, हिनकर मित्र मंडली में लोक के निराशा भेल हेतनि जे अरे कतऽ विजय प्रकाश जी आईएएस भऽ गेलखिन, प्रभात जी तऽ फिजिक्स पढ़ऽ लगला। लेकिन प्रभात जी के आइ प्रभात जी जे उपलब्धि केने छथि ओहिसँ हमरा हमरा ओ गनबऽ के आवश्यकता नहि अछि, पूरा विश्व परिचित अछि हुनका उपलब्धिसँ। आ तैं हम कहलहुँ तरह तरह के क्षेत्र होइ छै, कोनो सफलता उपलब्धि प्रतिभा के एक पैमाना नहि होइ छै, बहुत बहुत तरह के क्षेत्र में प्रतिभाशाली आदमी भऽ सकैया। तैं 10वीं 12वीं में अगर बहुत नीक मार्क्स नहि आयल तऽ ओहि लए निराश होय के कोनो जरूरत नहि, अपना आपके दोसर जे पारी हेतै टेस्ट मैच के ताहि लेल तैयार करू। धन्यवाद। अच्छा, समय भऽ रहल यऽ, ठीक छै। तऽ एहि एहि सब शब्द के साथ आ प्रतिभा में किछु तकनीकी शिक्षा आ स्किल्स के जे प्रतिभा होइ छै तकर अलावा अहाँ सब बहुत पैघ आदमी बनू, इंसान बनू, विनम्र बनू, प्रेम सद्भाव सम्मान करब सीखू। एहि शुभकामना के साथ एहि फेर से हम बधाई दै छी, फेर से बहुत बहुत आशीर्वाद दै छी आ मैथिल समन्वय समिति के धन्यवाद दै छियनि जे हमरा बाजऽ के आशीर्वचन हमरा सबके सराखो पर छै। बहुत बहुत धन्यवाद। लेकिन अपने लाइने पर ऑनलाइन रहबै, ई हमर सबके निवेदन। मैथिल समन्वय समिति के तरफ से जो प्रोग्राम पूरा देखिए, हमरा सबके संग विवेकानंद जी कलकत्ता से छथि, हुनका धन्यवाद ज्ञापन करै छियनि। और अपने के विवेकानंद जी से आग्रह जे दू शब्द से आशीर्वचन देथिन। श्रद्धास्पद, हाँ, श्रद्धास्पद सुधी वृंद, मैथिल समन्वय समिति मुंबई द्वारा आयोजित धीरज प्रतिभा सम्मान में हमरो बजबाक अवसर भेटल, एतदर्थ समस्त समिति परिवार के साधुवाद। आजुक आयोजन डेडिकेटेड अछि धीरज प्रतिभा सम्मान, जे 10वीं और 12वीं में छात्र एवं छात्रा जिनका टैक्ट, टॉयल एंड टैलेंट के इनकरेज करक अभिष्ट लऽ कऽ जे मैथिल समन्वय समिति आयोजन केलनि, ताहि अवसर पर प्रभात रंजन बाबू, सुनील बाबू, अभय कुमार सिन्हा जी, संदीप झा जी सबके अभिवादन करै छियनि आ संगे एहिके जे पदाधिकारीगण छथि, प्रेम बाबू, जय माधव जी, राजकुमार जी, अंगद जी, पंकज जी, भारतेंदु जी, सबके स्नेह भाजन। भगवती वंदना जे स्वर माधुर्य के आस्वादन दूटा विद्यार्थी केलनि, तिनका निश्चित रूप से साधुवाद, आशीर्वाद। प्रेम बाबूक नाति जे एतेक सुंदर भाषण देलखिन एहि अवसर पर, हुनको प्रतिभा प्रोत्साहन होइन, ई जरूर हम ई करऽ चाहब। एहिमे धीरज बाबू नहि छथि हमरा सभक ओहिठाम, लेकिन आइ ई प्रतिभा सम्मान जे हुनका नामे डेडिकेट छै, से तिनको श्रद्धांजलि प्रासंगिक हेतै। तैं ई कहब जे ओ नहि छथि हमरा लोकनिक बीच, लेकिन हुनकर आत्मा हमरा सबके मार्गदर्शन कऽ रहल अछि। आ एतबे नहि, जे जन्म लै छै ओकर मौत सुनिश्चित छै। जाहि दिन उदय भेलैए ओ अस्त होय लए भेलैए। डेट ऑफ अपॉइंटमेंट फिक्स नहि छै, लेकिन डेट ऑफ रिटायरमेंट फिक्स छै। धीरज बाबू अपन दुनियासँ, अपन जीवनसँ रिटायर केलनि, चल गेला ई लीला समाप्त कऽ कऽ। आ आइ हुनका एहिमे करै छनि ओहि विद्यार्थी सबके आशीर्वाद देबाक या मार्गदर्शनसँ पहिने किछु जे पंकज जी देलनि, ताहिसँ पहिने जे हमरा भिज्ञ अइ मैथिल समन्वय समितिके जे उपलब्धि सब छै तकर चर्चा हमहूँ केनाइ प्रासंगिक बुझै छी। जे वर वधू परिचय सम्मेलन एकटा क्रांति एवं आंदोलन कऽ देलकै, जे दहेज सनक एकटा कुछ मने जीर्ण रोग छलै, समाज के ग्रसित कऽ देने छलै, से निश्चित रूप से एकटा इंस्पिरेशनल एंड मोटिवेशनल एक्ट भेलै मैथिल समन्वय समिति के, जे ओहिमे बहुत लड़का लड़की ओ इंस्पायर भऽ कऽ, मोटिवेट भऽ कऽ हम दहेज नहि लेब, एकर सूत्रधार मैथिल समन्वय समिति। एतदर्थ मैथिल समन्वय समिति के धन्यवाद। दोसर, जे यंग इंटरप्रेन्योरशिप के इन मोटिवेट करक लेल डॉक्टर संदीप झा के नेतृत्व में जे बिजनेस कंक्लेव कयल गेल छल, ओहो एकटा काबिले तारीफ। और धीरज प्रतिभा सम्मान में जे प्रतिस्पर्धी सब छथि, निश्चित रूप से डॉक्टर विभास जी मूल्यवान बात कहलखिन जे जिनका आइ नहि प्राइज भेट रहल छनि या सम्मानित नहि भऽ रहल छथि, ओ अगिला बेर हेता, तैं ओ एखन से प्रयास करथि। Because जे हम केना कऽ रहल छी, what are you doing is not important, how are you doing is important. आइ हम आइ एतेक रिच मार्क्स ऑब्टेन केलहुँ हेँ, लेकिन ओ सक्सेस के अंत नहि छै। Success is endless, but failure is not the final. एकरा सब विद्यार्थी अपना अपना हृदयंगम कऽ लेब, आत्मसात कऽ लेब जे हम जे एतेक उपलब्धि केलहुँ हेँ, जे मिथिला मैथिल समन्वय समिति हमरा पर आइ सम्मानित कऽ रहल अइ, ई सम्मान के और बढ़बैत रही, जाहिसँ अपने ही नहि, अपने परिवारे के नहि, मैथिल समन्वय समिति के नहि, संपूर्ण मिथिलांचल गौरवान्वित हुए। एहि तरह की करब। प्रतिभा जी इंट्रोवर्ट्स एवं एक्सट्रोवर्ट्स दूटा शब्द यूज केलनि। हम एकरा कने व्यापकता आनि कऽ कहब जे इंट्रोवर्ट छला महात्मा गांधी जी, ठेहुन भरि धोती और एकटा लाठी लऽ कऽ लीडर ऑफ the millennium भऽ गेला। आ ओही ठाम एक्सट्रोवर्ट छला जवाहरलाल नेहरू, जिनकर पेरिस से कपड़ा धुआ कऽ अबनि आ रोज ई करैत। लेकिन इंट्रोवर्ट्स एवं एक्सट्रोवर्ट्स दुनू छला नेताजी सुभाष चंद्र बोस। तऽ से सब विद्यार्थी एहिमे दुनू गुण के व्यक्तित्व के लेल जे दुनू चीज छै, इंट्रोवर्ट्स एवं एक्सट्रोवर्ट्स, दुनू के गुण गुणी होय आ ओकरा आगाँ बढ़ैत चली। Now we are passing through a high-tech era. Each and everyone wants to overtake the economic race. Certainly, we are the competitor of that very race. से जतेक भारतीय भविष्य के नागरिक या मिथिला के बडिंग मेस्ट्रोज ऑफ मिथिला जे आइ प्रतिस्पर्धी छी धीरज धीरज प्रतिभा सम्मान के, तिनका लेल ई प्रेरणा अछि। और एतबे नहि, कलकत्ता में शिक्षा दीक्षा व्यवसायी छलहुँ, हम रिटायर केलहुँ, तऽ एकर अनुभव अछि जे निश्चित रूपसँ एखन अहाँ जतेक पढ़बै भरि दिनमे, काल्हि खन ओकर चिंतन करबै जे हम कतेक पढ़ने रही, तऽ अपने बुझऽमे आबि जाय जे हम कतेक अध्ययन केलहुँ काल्हि खन। तऽ से चिंतनो बड बेसी, मनन सेहो बड बेसी जरूरी छै। से ध्यानमे राखि कऽ आ ओकरा ई करी। एहि लेल मैथिल समन्वय समिति के सब सदस्यगण आ खास कऽ जे बडिंग मेस्ट्रोज ऑफ मिथिला जे आजुक प्रतिस्पर्धी छी, तिनका लोकनि के खूब आशीर्वाद, खूब स्नेह, खूब प्रेम दैत जे खूब आगाँ बढ़ी और संपूर्ण मिथिला गौरवान्वित होयत। जेना धीरज बाबू के फोटो छनि ओहिमे, और ओतबे की जीवंत एवं ज्वलंत उदाहरण डॉक्टर संदीप झाजी छथि, जे हमर पितियोत भाय, सेहो सौभाग्य हमरा प्राप्त अछि जे हमर पितियोत भाय छथि। निश्चित रूपसँ ओहने प्रतिभा सुसंपन्न 10टा 20टा हजारो संदीप झा होयत, ई हम आशा और अपेक्षा राखब समस्त सुधीवृंद और अहिना। धन्यवाद। हाँ, धन्यवाद, धन्यवाद। अपने के आशीर्वाद हमरा सबके ऊपर बनल रहे।